नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शंकास्पद मृत्यु भेल आरती साह के न्याय के मांग रखैत अदालत अगाडि प्रदर्शन कयल गेल मुख्य प्रसंग। जिला अदालत धनुषा में मंगल दिन दोपहर पाथर फेकल गेल अछि। धनुषा में शंकास्पद मृत्यु भेल आरती साह के न्याय के मांग करैत प्रदर्शन कर रहल प्रदर्शनकारी सब अदालत में सेहो पाथर फेकलनि। प्रहरी हत्या में संलग्न के बचावक खोजने कहैत शाह के नैहर पक्ष अदालत बाहर प्रदर्शन कर रहल अछि। कार्यक्रम में अदालत में पाथर समेत फेकल गेल छल। प्रहरी प्रदर्शनकारी के हटावक क्रम में झड़प समेत भेला सँ झड़प में प्रहरी के लाठी लागि कऽ 4 गोटे घायल भेल छनि तऽ प्रहरी प्रदर्शन में सहभागी गोविन्द शाह के समेत नियंत्रण में लेने अछि। प्रदर्शनकारी के एम्हर पाथर लगला के कारण एक गोटे प्रहरी समेत घायल भेल धनुषा प्रहरी प्रवक्ता डीएसपी वेद प्रसाद गौतम जानकारी देने छनि। जेठ 7 गते साँझ में जनकपुर धाम उप महानगरपालिका 9 थापा चौके 22 वर्षक आरती शाह के मृत्यु भेल छल। नैहर पक्ष घटना के निष्पक्ष अनुसंधान आ दोषी ऊपर कार्यवाही के मांग करैत प्रदर्शन कर रहल छनि। धनुषा के प्रहरी प्रमुख एसपी विश्वराज खटका आ डीएसपी वेद प्रसाद गौतम प्रदर्शन में सहभागी सब ऊपर मारिपीट केने नैहर पक्ष आरोप समेत लगौने छनि। ई सब गोटे एसपी आ डीएसपी के निलंबन क कऽ कार्यवाही कर जिला न्यायाधिवक्ता पोस्टमार्टम में संलग्न डॉक्टर सब ऊपर अनुसंधान क कऽ कार्यवाही कर आरती के मृत्यु के घटना के प्रहरी केंद्रीय अनुसंधान ब्यूरो सीआईबी के अनुसंधान कर पर सहित के 6 बुंदे मांग रखने अछि। आरती के नैहर पक्ष जनकपुर धाम जेहन काठमांडू के माइती घर में समेत प्रदर्शन अखन कऽ रहल छनि। सरकारी कागजात आ छाप कृत्य केने अभियोग में पूर्व पक्ष के लेल थुना में राखल गेल जिला अदालत रूपन्देही के आदेश सँ जगन्नाथ दास वैष्णव थुना में गेल संगे हिनकर सहयोगी सब अखन टाप भेल छनि। बीतल साल पुस 29 गते पूर्व पक्ष के लेल थुना में राखल जिला अदालत रूपन्देही आदेश देने छल। मुदा जिला अदालत देने आदेश विपरीत दास के प्रहरी करीब 1.5 महीना रूपन्देही के सुविधा संपन्न सिद्धार्थ सिटी अस्पताल भैरावा में रखने छल। थुना में राख आदेश भेलो पर अदालत परिसर जगन्नाथ दास के प्रहरी इलाज के लेल कहैत भैरवा स्थित सिद्धार्थ सिटी अस्पताल में लऽ कऽ गेल छल। हिनकर स्वास्थ्य परीक्षण सरकारी अस्पताल में समेत नहि कराओल गेल। कारागार में नहि लऽ जाकऽ सोझे हिनका निजी अस्पताल में राखल गेल छल। उच्च अदालत बुधबल के इजलास सँ दास के अवस्था संबंध में जानकारी के लेल पत्राचार कयल गेल समय कारागार कार्यालय जगन्नाथ दास नामक व्यक्ति कारागार में दाखिला नहि भेल कहैत माघ 12 गते पत्र द्वारा जानकारी करौने छल। सरकारी नियम अनुसार नियंत्रण में रहल व्यक्ति के स्वास्थ्य परीक्षण सरकारी अस्पताल में करायल जाइत अछि। जिला अदालत रूपन्देही महंत दास के प्रमुख शिष्य श्रवण यादव के बैसाख 5 गते 35 दिने पकड़ाउ पुर्जी समेत जारी केलक अछि। इहे मुद्दा में जनकपुर धाम उप महानगरपालिका 14 मुजेलिया के गंगा प्रसाद शाह के बेटा उपेंद्र कुमार शाह के सेहो पकड़ाउ पुर्जी जारी कयल गेल अछि। महंत दास रूपन्देही स्थित मठ के जगह बिक्री क कऽ बैंक में रकम रखने खाता जिला प्रशासन कार्यालय रूपन्देही रोका समेत केने छल। मुदा जगन्नाथ दास वैष्णव सहायक प्रमुख जिला अधिकारी के हस्ताक्षर आ जिला प्रशासन कार्यालय रूपन्देही के छाप लेटर पैड समेत कृत्य क कऽ बैंक से ई रुपैया यादव आ शाह के खाता में ट्रांसफर केलनि। जिला प्रशासन कार्यालय कृत्य जालसाजी संबंधी मुद्दा दायर केने बाद जिला प्रहरी कार्यालय रूपन्देही दास के मटिहानी स्थाने सँ नियंत्रण में लऽ कऽ रूपन्देही पठौने छल। मुदा दास के निके समय अस्पताल में राखल गेलाक बाद उच्च अदालत एहि प्रति चाँकि समेत नहि देलक अछि। प्रहरी अनुसंधान के क्रम में सेहो हिनका अस्पताल के सुविधा संपन्न में राखल गेल छल तऽ अदालत थुना में राखऽ आदेश देने बाद जगन्नाथ दास के कारागार चलान कयल गेल अछि। जगन्नाथ दास गुठी संस्थान के सयो बीघा जमीन अवैध रूप में बेच बिखिन केने हिनका ऊपर आरोप रहल अछि। मठियानी स्थान के जनकपुर धाम लगायत विभिन्न शहर सब में रहल महत्वपूर्ण जगह बिक्री क चुकल छनि तऽ हिनका जगह बेच बिखिन के मितयार सब समेत अखन हिनकर साथ छोड़ि कऽ टाप भेल छनि। नागरिकता के मांग रखैत काठमांडू के माइती घर में प्रदर्शन में उतरल एक गोटे युवक बेहोश भेल छनि। नागरिकता पीड़ित संघर्ष समिति माइती घर में केने प्रदर्शन में सहभागी एक गोटे युवा बेहोश भेल छनि। हुनका इलाजक लेल अस्पताल समेत लऽ जाओल गेल अछि। राष्ट्रपति रामचन्द्र पौडेल प्रमाणीकरण केने नागरिकता विधेयक सर्वोच्च अदालत कार्यान्वयन में रोक लगेला से अपने सब नागरिकता सब वंचित भेल कहैत प्रदर्शन जारी कयल गेल अछि। निषेधित क्षेत्र में प्रदर्शन केने कहैत प्रहरी बल प्रयोग केने सल्ता राष्ट्रपति प्रमाणीकरण केने नागरिकता विधेयक में जन्म के आधार में नागरिकता पेने सबके संतान के वंशज के नागरिकता देबऽ पर व्यवस्था रहल अछि। मुदा ई व्यवस्था कार्यान्वयन नहि भेला से जन्म के आधार में नेपाली नागरिकता लेने सबके संतान के नागरिकता विहीन होबऽ अखन अवस्था रहल अछि। स्रोत नहि खुजल 15.5 लाख रुपया सहित 2 गोटे के सर्लाही प्रहरी नियंत्रण में लेने अछि। आइ भिनसर करीब 7:30 बजे मलंगवा नगरपालिका 4 के 35 वर्षक विशुद्ध प्रसाद चौधरी आ 40 वर्षक नागेन्द्र ठाकुर रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। भारत से नेपाल दिस आबि रहल अवस्था में दुनू गोटे के स्रोत नहि खुजल रकम सहित नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक दीपेन्द्र पंजियार जानकारी देने छनि। भारत के सोनवर्षा से नेपाल दिस आबि रहल भारतीय नंबर प्लेट के मोटरसाइकिल रोकि कऽ चेक जांच कयल गेल समय पाछा बैसल ठाकुर के कमर में बांधल गेल पटुका भीतर 15,50,000 नेपाली तथा चालक चौधरी के संग में से भारतीय रुपया 2,640 नोट बरामद भेल जिला प्रहरी कार्यालय जानकारी देलक अछि। अहिना एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय जानकारी देने अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत धनुषा के चारनाथ नदी में भऽ रहल ग्रावेल उत्खनन में स्थानीयवासी सब रोक लगौने सहयोग। नदी में पानि के बहाव बनाबऽ बहाना में नदी से खनल गेल ग्रावेल दोसर ठाम में लग गेलाक बाद स्थानीय सब एहि ऊपर रोक लगौने सहयोग। सोमदिन भिनसर कमला नदी अवैध उत्खनन विरुद्ध के संघर्ष समिति के संयोजक बाली शर्मा सहित के पदाधिकारी आ गणेश मान चारनाथ नगरपालिका के श्रीराम टोलक सयौं गोटे नदी लग जाकर तत्काल नदी खन ऊपर रोक लगेने बताओल गेल अछि। ई सब गोटे नदी में पहुंचलाक बाद नदी लग रहल टिपर के भागाभाग समेत छल। नदी में 20 से लऽ कऽ 25 फीट चौड़ाई आ 15 से लऽ कऽ 20 फीट गहराई धरि ग्रावेल खनल गेल स्थानीयवासी सबके कहब रहल अछि। खनल गेल ग्रावेल नदी क्षेत्र में राखऽ पड़ल टिपर में ई लोड कऽ कऽ दोसर ठाम में ओसार पसार भऽ रहल ई सब गोटे दावी समेत कलनि तऽ सरकारी साधन स्रोत में अवैध उत्खनन भऽ रहल कहैत ई सब गोटे गणेशमान चारनाथ नगरपालिकाक मेयर जीत नारायण यादव आ उपमेयर तुलसा पांडे के मेल मिलाप में ई कार्य भऽ रहल आरोप समेत लगौने छनि। गणेशमान चारनाथ नगरपालिकाक मेयर यादव जिला विपद व्यवस्थापन समिति के निर्देशन अनुसार चारनाथ पुल से करीब 1.5 किलोमीटर दक्षिण धरि नदी के पानि बहाव बनाव नदी खनल गेल जानकारी देलनि। नगरपालिका के साधन स्रोत में नदी के 2 भाग में पानी के बहाव बनाव कार्य भऽ रहल कहैत ओ 1 चमचा बालू समेत नदी से कतौ दोसर ठाम नहि गेल दावी केलनि। सस्ता लोकप्रियता कमाई के लेल विपक्षी दल के कार्यकर्ता सब झूठ हल्ला फैला रहल मेयर यादव के कहब रहल अछि। वर्षा तथा बाढ़ि के समय में पुल जोखिम में रहल आ दक्षिणी भेग के आधा दर्जन गाम डुबान में पड़क खतरा रहला सँ नदी में नहर आकार में पानि के बहाव बनावक कार्य भऽ रहल जानकारी देलनि। अहिना कमला नदी अवैध उत्खनन विरुद्ध के संघर्ष समिति के सचिव कपिल न्योपाने जिला विपद व्यवस्थापन समिति के पत्र अनुसार पुल के उत्तर आ दक्षिण भाग में 300 मीटर मात्र खनन लेल कहल गेल अछि, मुदा ई 2 किलोमीटर दूर धरि खनल गेल अछि आ 20-20 फीट गहराई अछि। पानि के बहाव बनाबऽ लेल एतेक गहराई किया चाही? पानि के बहाव बनाबऽ नामे अवैध उत्खनन बढ़ल जिक्र केलथि। सरकार अखंड भारत संबंधी नक्शा के वास्तविकता बुझि कऽ रिपोर्ट बुझाबऽ दिल्ली स्थित नेपाली दूतावास के निर्देशन देने जानकारी देलक अछि। प्रतिनिधि सभा के अंतर्राष्ट्रीय संबंध समिति के आइ सिंहदरबार में बैसल बैसार में परराष्ट्र मंत्री एनपी साउद भारत के नया संसद भवन भीतर राखल गेल अखंड भारत के नक्शा में लुम्बिनी कपिल वस्तु लगायत के नेपाली भूभाग सब सेहो समेटल गेल संबंध में दूतावास संग बुझि कऽ प्रतिवेदन बुझाबऽ नेपाली दूतावास के निर्देशन देने जानकारी देलथि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड हाले सम्पन्न केने भारत भ्रमण के क्रम में अखंड भारत के नक्शा के विषय में गंभीरतापूर्वक बात नहीं उठेने कहैत सांसद सब प्रश्न फार केने बाद परराष्ट्र मन्त्री साउद संवेदनशील विषयमे अध्ययन केलाक बाद मात्रे अपन धारणा राखब कहैत संगे एहि विषयमे तत्काल बात नहि उठऽ पड़त स्पष्ट केलनि। बैसारमे संविधान संशोधन कऽ कऽ सर्वसम्मत नेपाल के चुचरे नक्सा जारी कयल गेल स्मरण करबैत परराष्ट्र मन्त्री साउद ई विषयमे बेर बेर स्पष्टीकरण देबऽ पर नहि होइत संगे जानकारी देने छनि। मन्त्री साउद प्रधानमन्त्री के भारत भ्रमण पूर्ण रूपमे सफल रहल सेहो बैसार मार्फत जानकारी देलनि। बारेमा भारतीय पक्षसँग कुरा गरी प्रतिवेदन पठाउन हुन नयाँ दिल्ली स्थित नेपाली राजदूतावासलाई निर्देशन पनि गरिसकेको कुरा पनि म चाहिँ यो समितिलाई स्पष्ट गर्न चाहन्छु। तर एउटा कुरा म चाहिँ यहाँ आफूसँग एउटा आग्रह के गर्न चाहन्छु भने दुई देशको संवेदनशील सम्बन्ध, त्यसमा पनि एउटा देशको प्रधानमन्त्रीको भिजिटको पूर्व सन्ध्यामा परराष्ट्र मन्त्रीले बोल्दाखेरि बोलेको अभिव्यक्तिले त्यो भ्रमण र दुई देशको सम्बन्धका बारेमा पूर्ण जानकारी नलिइकन, आधिकारिक जानकारी नलिइकन प्रतिक्रिया दिनु त्यति परिपक्व हुँदैन। त्यसकारण त्यो चित्र राख्दाखेरि त्यसको व्याख्या। बैसार में सांसद सब प्रधानमंत्री के भारत भ्रमण जल्दबाजी में कयल गेल महत्वपूर्ण उपलब्धि नहीं रहल, भ्रमण के समय प्रोटोकॉल में ख्याल नहीं राखल गेल विषय में धारणा रखने समय था। आगामी 11 राष्ट्रीय खेलकूद के आयोजना मध्य प्रदेश में करबाक लेल मध्य प्रदेश सरकार आर्थिक वर्ष 2080 आ 81 बजट में 25 करोड़ रकम विनियोजन केलक अछि। ई बजट से मध्य प्रदेश के जिला सब में खेलकूद के पूर्वाधार के निर्माण तथा मरम्मत के काज कर कार्यक्रम रहल मध्य प्रदेश के अर्थमंत्री संजय कुमार यादव जानकारी देलनि। मध्य प्रदेश के राजधानी सहित के विभिन्न जिला सब में एहि बजट से कयल जायवला भौतिक पूर्वाधार के मरम्मत तथा नया पूर्वाधार सबके निर्माण संगे अर्थ मंत्रालय एहि संबंध में जानकारी सेहो देलक अछि। मध्य प्रदेश के जिला सब में पंचायत काल में निर्माण कयल गेल खेलकूद के पुरान संरचना सब रहलो पर देश में लोकतांत्रिक व्यवस्था स्थापना भेलाक बाद खेलकूद के क्षेत्र में कोनो नया संरचना के निर्माण होबऽ नहि सकल अछि। जनकपुर धाम में राम जानकी अंतर्राष्ट्रीय रंगशाला के लेल राष्ट्रीय खेलकूद परिषद गुठी संस्थान से 17.5 बीघा जगह लीज में प्राप्त कऽ कऽ किछु पूर्वाधार के निर्माण के कार्य शुरू केलो पर एहि के संपूर्ण संरचना के निर्माण करबाक लेल 5 अर्ब बजट लागऽ अवस्था देखल गेल अछि। राम जानकी अंतर्राष्ट्रीय रंगशाला में क्रिकेट, फुटबॉल, वॉलीबॉल तथा हॉकी खेल के पूर्वाधार सब एक साथ निर्माण कर कार्यक्रम रहल आ ई रंगशाला निर्माण भेल खंड में मुलुके के नमूना रंगशाला बन के अभियंता दिनेश पूर्वे जानकारी देने छनि। एहिके साथे एहि क्षेत्र के खेलकूद पर्यटक में सेहो बड़का सहयोग हैत। राष्ट्रीय खेलकूद परिषद प्रदान केने बजट से कंपाउंड वाल सहित के तारवार करबाक काज किछु हद धरि कयल गेलै तऽ मध्य प्रदेश में खेलकूद के व्यापक संभावना रहल पूर्वाधार के अभाव समेत देखल गेल अछि। जनकपुर धाम में कोनो समय हरेक खेलकूद में आगा रहल ई अखन पाछा देखल गेल अछि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड संग के प्रश्न उत्तर कार्यक्रम शुक्र दिन के लेल निर्धारण कयल गेल अछि। मंगल दिन प्रतिनिधि सभा के बैसार में सभामुख देवराज घिमिरे प्रश्न उत्तर के कार्यक्रम शुक्र दिन हैत जानकारी सदन के करौने छलनि। ओ एहि के लेल प्रश्न पूछ 17टा समूह विभाजन केने सेहो जानकारी देलनि। एहि समूह में 15 गोटे सांसद सदस्य रहल जिक्र केलनि तऽ आइ 5 बजे धरि प्रश्न लिखित रूप में प्रतिनिधि सभा के सचिवालय समक्ष पेश सेहो करऽ लेल अनुरोध कयल गेल छल। किछु दिन पहिने पूर्वी क्षेत्र में आयल भूस्खलन आ संगे बाढ़ि के कारण 10 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ 26 गोटे बेपत्ता भेल छनि। प्रतिनिधि सभा के मंगल दिन के बैसार में प्राकृतिक प्रकोप के विषय में जानकारी करबैत उप प्रधान एवं गृह मंत्री नारायण काजी श्रेष्ठ मानसून प्रवेश केने बाद पूर्वी क्षेत्र में बाढ़ि प्रभाव देखल गेल आ बाढ़ि भूस्खलन के कारण 10 गोटे के मृत्यु, 6 गोटे घायल आ 26 गोटे बेपत्ता रहल जानकारी देलनि। बाढ़ि भूस्खलन के कारण 54टा घर पूर्ण रूप में क्षति भेल हिनकर कहब सेहो रहल छल। विपद के घटना बाद प्रभावित क्षेत्र में राहत आ उद्धार के साथे बेपत्ता के खोजी कार्य तीव्र कयल गेल जिक्र केलथि। ओ अवरुद्ध बाट खुलाबऽ के लेल बेली ब्रिज निर्माण कर कार्य के सेहो आगा बढ़ायल गेल जानकारी करौने छथि। कार्यक्रममा रहनुभएका घाइतेहरूको शीघ्र स्वास्थ्य लाभको कामना समेत गर्दछु र सबै बेपत्ताहरूको खोजी कार्यलाई तीव्रता दिएको कुरा जानकारी गराउँछु। यी विपदका घटनाहरूबाट प्रभावितहरूको खोज, उद्धार र राहत वितरण कार्यमा स्थानीय प्रशासन, सुरक्षा निकायहरू, सडक विभाग लगायत सरकारवाला सङ्घीय निकाय, प्रदेश सरकार र स्थानीय तहसँगको समन्वयमा परिचालन भइरहेको जानकारी गराउँछु। प्रधानमन्त्री लगायत टोली बाढ़ प्रभावित क्षेत्र में स्थलगत अवलोकन के लेल गेल संगे मौसम के कारण तुगलिङ टार बाहेक अन्य जाय नहीं सकल ओ जानकारी देना छथि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के अर्थ समिति ब्रोकर लाइसेंस प्रक्रिया आगा बढ़ाव निर्देशन देलक अछि। सिंहदरबार में मंगल दिन बैसल समिति बैसार से ब्रोकर लाइसेंस प्रक्रिया सुचारू कर अर्थ मंत्रालय मार्फत धितोपत्र बोर्ड आ नेपाल स्टॉक एक्सचेंज के निर्देशन देव निर्णय कयल गेल अछि। एहिसँ पहिने ब्रोकर लाइसेंस वितरण प्रक्रिया रोकऽ निर्देशन देने समिति बोर्ड संग छलफल केने बाद प्रक्रिया आगा बढ़ाबऽ निर्देशन देलक अछि। बैसार से धितोपत्र दलाल आ व्यापारी के मापदंड पहुँचल अवस्था में मात्रे अनुमति पत्र देबाक लेल अर्थ मंत्रालय मार्फत धितोपत्र बोर्ड आ नेपाल स्टॉक एक्सचेंज के निर्देशन देब निर्णय कयल गेल 40 जानकारी देने छथि। अब यसमा हामी आज क्लियर गयौँ, बाँकी कुरा भोलि क्लियर हुँदै जाउँला र त्यो त्यो अरूका लागि चाहिँ हामी आज वेट गर्छौँ। तर्क हुन अर्थ मन्त्रालय मार्फत हितोपत्र बोर्ड र नेपाल स्टक एक्सचेन्जलाई निर्देशन दिने। अब अब यसबाट त भन्नु नपर्ला, नियम पुर्याएर त्यहाँ चाहिने सतर्क गरेर काम गर्नु। बैसार में धितोपत्र बोर्ड के अध्यक्ष रमेश हमाले तोकल गेल मापदंड आ प्रक्रिया पूरा केला से अनुमति देने जानकारी देलनि। अनुमति पत्र देव निर्णय व्यक्तिगत नहीं भक संचालक समिति के रहल कहैत पारदर्शिता के ध्यान में राखल जाइत हिनकर कहब रहल छल। ओ लंबा समय से सिंडिकेट वा कोटा सिस्टम के अंत्य केलो पर किछु विरोध आ उजुरी आब स्वाभाविक रहल कहैत नियत आ काज में कोनो कमी कमजोरी भेल त सजाय भोग अपने तैयार रहब उल्लेख केलनि। त्यो प्रक्रिया पनि योजना चाहिँ नेप्सेमा दिनुपर्ने, नेप्सेले छानबिन गर्नुपर्ने भन्ने कुरा थियो। त्यहाँ पछि विधायक समितिमा हाम्रो छलफल बिना, हामीलाई जानकारी बिना डकुमेन्टमा संशोधन भएर क्याबिनेटले पास गरेको कुरामा हामीले कुनै पनि हाम्रो त्यो आर्थिक पर्दैन। तर यदि माननीय सांसदज्यूहरूको साथ जस त्यस्तो यो सहयोग भयो भने यो जुन चाहिँ नि अहिले एडजस्टमेन्ट हामीले गर्नुपर्ने छ त्यसमा हामी र अघि एउटा असत्य सान्दर्भिक कुरा चाहिँ हाम्रो माननीय सोधे थापाजीले कल भएको थियो, अब यो रातारात किन गरियो, असल दुई किन गरियो भन्ने कुरा गर्नुभएको थियो। म त्यसलाई मतलब प्राइभेट कम्पनी किन आयो भन्ने कुरा अलिकति उहाँले चाहिँ त्यो बैसार में समिति सदस्य सब एन आ नियम में कयल जाय वाला नीक काज के सदैव समर्थन करब कहैत विवादित विषय में स्पष्टता के साथ आगा बढ़ पर धारणा रखने छलनि। बोर्ड के काम कार्यवाही सब पारदर्शिता के साथ आगा बढ़ाबऽ पर ई सब गोटे जोर देलनि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।